नमस्कार। अखन हमरा सबके संगमे छथि विभय झा और ई विभय झाके हिनकर परिचय की दिअ, मैक्सिमम आदमी हिनका जनैत हेबनि। भारतीय जनता पार्टीसँ जुड़ल छथि, युवा नेता छथि, दिल्ली और गाँव हर जगह पर अपन वर्चस्व बनेने छथि, मिथिला मैथिली कऽ रहल छथि। हिनकासँ हम जानऽ चाहबनि मिथिला राज्य पर जे हिनकर की विचार छनि। बहुत बहुत स्वागत अछि अहाँके। बहुत धन्यवाद। मिथिला राज्यके जे ई मूवमेंट भऽ रहल छै, मूवमेंट पर अहाँ की कहऽ चाहबै? देखू, ई बहुत ही ऐतिहासिक पल आइ जे पूरा देश भरिसँ पूरा मैथिल जन, खास कऽ जे अपन दिल्ली एन सी आर मे एतऽ रहि रहला है, हम सबके देखलियै हँ, चारू कात हम घुमिकऽ सबसँ मिल रहल छी। ई अपना सबके लेल, मिथिलाके लेल बहुत ही बड़का ऐतिहासिक बात छै जे हमसब जते प्रवासी मैथिल छी आइ दिल्लीमे, आइ देशके राजधानीमे आइ अलख जगा रहल छी मिथिला राज्य। ई बात सच छै, आइ नहि काल्हि मिथिला राज्य बनतै, लेकिन जरूरत छै जे अपना सबके ओतऽ ग्राउंड पर एकरा मजबूत करैके जरूरत छै। आ हम एकटा बात बेर बेर कहलियै हमेशा जे मिथिलाके जे आइ विकाससँ कोसो दूर छै आ मिथिला राज्य जे लोकके दूर लागै छै, एकमात्र कारण छै ओतुका नेताके वजहसँ। ओतुका मिथिलाके जे धरतीके जतेक नेता भेला, चाहे जे पार्टीके भेला हो, ओहि नेताके कमीके कारण आइ हम जाइ छी भारतमे, अलग अलग राज्यमे जाइ छी, चाहे महाराष्ट्र होइ, गुजरात होइ, पंजाब होइ, हरियाणा होइ, अलग अलग आज़ादीके बाद जतबी अधिकार ओहि राज्यके छलैए विकास करैके, ओतबी अधिकार बिहारोके छलैए। लेकिन बिहारके आओर मिथिला प्रान्त जे हमर अइ, बिहार गरीब नहि छै, मगध प्रान्त चाहे अहाँ दक्षिणी बिहार, हम देख रहल छी बिहारमे, लेकिन हमर मिथिला अगर आइ गरीब अइ, ओतुका नेताके वजहसँ गरीबी छै। नेता अपन पेट भरैमे लागल अइ, अपन परिवार चलाबैमे लागल अइ, लेकिन मिथिलाके विकासके बारेमे ओ नहि आवाज कऽ रहल अइ, चाहे असेम्बलीमे या ओतुका चुनल जे प्रतिनिधि है तऽ पार्लियामेंटमे अइ, ओ चुप अइ, अपन पेट भरैए, पैसा इकट्ठा करैमे लागल अइ, बिल्डिंग बनाबैमे लागल अइ, मॉल बनाबैमे लागल अइ। हम किनको नेताके नाम नहि लेब, हमर पिताजी पैघ नेता छथि, हम हुनकर ककरो बात, ई हमर व्यक्तिगत बात अइ। हम अभ्युदय एकटा राष्ट्रीय संस्था छै 96के, ओकर हम सेहो अध्यक्ष छी आओर कई राज्यमे ओकर सरकार, कई राज्यमे ओकर टीम चलि रहलैए। हम आइ लेकिन बहुत खुश छी। हम पटनासँ दिल्ली एलहुँ, आइ जानिकऽ आजुका डेटमे एतऽ छी, बहुत खुशी। लेकिन आइ कहि दै छी जे आइ एक ने एक दिन राज्य बनबऽ पड़तै नेताके। आइ हमर एम एस यू सेनानीके बहुत हम धन्यवाद देबनि, छोट भाइ सब छथि, आइ ई बहुत बड़का काज केला, सबके जगा देला। नेताके नींद हराम केनाइ बहुत जरूरी छै। आइ नींद हराम कऽ कऽ देखा देलखिन हेँ। अहाँके भरोसे नहि बचि सकै छी हमसब। आइ हमसब मिथिला, मिथिलाके सैनिक, मिथिला सेनानी मिथिला राज्य लऽ कऽ रहबै। अलग मिथिला राज्य बनलासँ की विकास भऽ जेतै? एकदम, तखने विकास हेतै मिथिलाके राज्य बनलाके बादे। आइ मिथिला उदासीन छै, नेता सब छोड़ि देने छै। हम कोनो मुख्यमंत्री, प्रधानमंत्रीके नाम नहि लेब, लेकिन ओतुका नेता एते जागरूक नहि छै। किया नहि विधानसभामे आवाज उठाबै छै? ठीक छै, पार्टीके एजेंडा भऽ सकैए, विचारधारा अलग छै राज्यके, लेकिन अटल जीके सरकारमे तऽ बनलैए राज्य। किया नहि मिथिलाके नेता? हम ई कहि रहल छी, एकटा व्यक्ति जाति विशेष ई नहि भऽ कऽ सब जातिके, सब धर्मके लोकके आबऽ पड़तनि, चाहे ओ असेम्बली होइ, चाहे पार्लियामेंट होइ, हुनका सबके बात राखऽ पड़तनि। एक ने एक दिन ओ हेतै आ तखने विकास सम्भव छै, ओना विकास सम्भव नहि छै। आइ बहुत नेता सब जिनका बहुत नेशनल इंटरनेशनल रिलेशन छनि, किया नहि ओतऽ इन्वेस्टर जा रहल छै? किया नेताके भरोसे बैसल छै? हमसब अगर किछो अगर अगर हमरा सबके भाग्यमे लिखल हेतै, किछो अगर करबै, सबसँ पहिले मिथिलाके लेल काज करबै, सबसँ लेल। आ ओकरा सबके लेल शर्मके बात छै, मिथिलाके नेताके लेल जे चुपचाप बैसल रहै, तमाशा टीवी देखैया। सब सबके काज करैके छै। अहाँके सरकार अखन केन्द्रमे सेहो अहाँके सरकार छलै, राज्यमे सरकार अछि, केन्द्रमे सेहो अहाँके सरकार अछि, राज्यमे सेहो छलै, आब नहि अछि, लेकिन अखन तक छलै है, तऽ की एहिमे सरकारक उदासीनता पर की अहाँके वक्तव्य? देखू, सरकार पूरा देश भरिके सरकार होइ छै, सब पूरा राज्य, 29टा राज्य छै देशमे, सबटा सब तरहसँ चलाबऽ पड़ै छै, बहुत तरहके विभाग होइ छै। लेकिन हम अहाँके पहिले कहलहुँ जे अपन मिथिलासँ जे नेता छथि, मिथिला जे अपन अलग अलग सोशल मीडिया सब पर मैप देखायल जाइ छै, मानचित्र, मिथिला दरभंगे मधुबनी नहि छै। मिथिला आइ किशनगंजो छै, सुपौलो छै, भागलपुरो छै, कटिहारो छै। आइ आइ बहुत हमरा दुख भऽ जाइए जे हमरा सब कहैए जे भागलपुर मैथिली कहाँ बोली जाती है, वो तो अंगिका है। अरे अंगिका की मैथिली छी। आइ भारतमे चाहे 50 राष्ट्रभाषा हिंदी, 50 किलोमीटर अहाँ दूर चलि जाउ हरियाणा दिस, राजस्थान दिस, तऽ बोली कनि हल्का टोन अहाँके चेंज नजर आयत, ओ हिंदी छियै। आ आइ अहाँ चलि जाउ पूर्णिया, सीमांचल भऽ गेलै। आइ अहाँ चलि जाउ भागलपुर तऽ अंगिका भऽ गेलै। ई सब मात्र नेताके कमीके कारण अइ, ओतुका नेताके उदासीनता अइ। हम चिल्ला चिल्ला के एहि दुआरे बाजि रहल छी जे नेता तमाशा देख रहल अइ। आज़ादीके बाद बिहारके, मिथिलाके हालत ई किया भेलै? बिहार तऽ ठीक छै, चलि रहल छै। मिथिलाके हालत एना किया भेलै? आइ बहुत हल्ला भेलै तऽ एम्स भेलैए, आइ एयरपोर्ट भेलैए, औरो औरो तऽ इन्वेस्टर आबि सकैए, औरो औरो तऽ काज भऽ सकैए, सभटा ओहि कात किया होइ छै? तऽ आइ जरूरत छै सभटा अपना सबके जतेक प्रवासी मैथिल छी, चाहे ओ हैदराबादमे छथि, चाहे ओ गुजरातमे छथि, चण्डीगढ़मे छथि, गोवामे, हम देख रहल छियै जे कार्यक्रम सब भऽ रहल छै। नेताके नींद हराम केनाइ जरूरी छै, तखने किछु भऽ सकैए मिथिला राज्य। आ मिथिला राज्य बनतै तखन मिथिलाके विकास हेतै, ई सच्चाइ छै। बहुत बहुत आभार। ई छलथि है विभय जी, बहुत नीक मिथिला मैथिली पर कहलथि है। हिनको इएह कहब छियनि जे मिथिलाके विकास तखने हेतै जखन मिथिला राज्य बनतै। पार्टीसँ, पॉलिटिक्ससँ ऊपर उठि कऽ ई मिथिला मैथिलीके लेल सोचै छथि, हिनका बहुत बहुत आभार।